आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँक स्वागत कऽ रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल अभिवादन प्रभु यीशु मसीहक मंगलकारी नाममे स्वीकार करू। पछिला अध्यायमे हमरा लोकनि सिखलहुँ हेँ जे मूसाक ससुर इतरो इस्राएली लोकक एकटा व्यवस्थित सामाजिक व्यवस्थाक ज्ञान प्रदान करैत छथि आर इस्राएली अगुआ मूसा एहि बातक मानि कऽ अधिपति लोकक नियुक्ति करैत छथि। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि एहि बातक सीखब जे मूसा परमेश्वरक आज्ञाके इस्राएली लोकक कोना कऽ बताबैत छथिन। एहिसँ पहिने हमरा लोकनि परमेश्वरक आज्ञाक सुनी, आउ एकटा छोट प्रार्थनाक साथ आजुक अध्ययन आरम्भ करी। हे दयालु कृपालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी जे प्रभु अहाँ हमरासँ खूब प्रेम राखैत छी। हमर दुःखक कालमे अहाँ प्रभु जी हमरा सान्त्वना दैत छी। जहिया प्रभु हमर मन एम्हर ओम्हर विचलित होइत अछि प्रभु, अहाँ हमरा एहि सभटा बातमे मदद करैत छी प्रभु। एहि सभटा बातक लेल प्रभु हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। पिता परमेश्वर, हमर सब श्रोता भाइ बहिनीक प्रभु अहाँ विशेष रूपेँ आशीषित करू, जाहिसँ प्रभु हुनक मनक जे विषाद छनि से खत्म होइन आ हुनका जिनगीमे प्रभु परम शान्तिक अनुभूति होइक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। तहन आउ हमरा लोकनि आजुक अध्ययन आरम्भ करी। 19 अध्यायसँ लऽ कऽ 24 अध्याय धरि ईश्वरीय व्यवस्थाक विषयमे बतायल गेल छैक। कतऽ? तऽ निर्गमनक पोथीमे। इस्राएलक धियापुता सीनै पहाड़क लग पहुँचल छथि आ मूसा प्रभुक एहि अगुवाईक कारणे ओहिठाम ओतऽ छथि, किएक तऽ मूसाक नियुक्ति प्रभुक दिससँ इस्राएली लोकक अगुवाईक लेल भेल छनि, तहन मूसा सेहो हुनका सभक संगे ओहिठाम छथि। एहि बातक हमरा लोकनि जानि रहल छी वा सीख रहल छी। इस्राएली लोक सीनै पहाड़क लग आबि गेल छथि आ जे सबसँ पैघ कदम इस्राएली अगुआ उठाबैत छथि ओ थिक प्रभुक आज्ञा 100% मानबाक आश्वासन। ओ अपन लोककेँ कहैत छथि कि जँ अहाँ चाहैत छी कि अहाँक जिनगी खूब नीक रहैक वा अहाँक जिनगी खूब आनन्दित आ शान्तिसँ भरिपूरित रहैक, विशेष रूपेँ कहैत छथि कि शान्तिसँ परिपूरित रहैक, तऽ अहाँ परमेश्वरक आज्ञाकेँ 100% मानल करू, 99% नहि। मुदा एहिठाम बहुत केओ एहि बातक प्रश्न हमरासँ अहाँ पूछि सकैत छी कि यौ एहि संसारमे के एहन अछि जे 100के 100% परमेश्वरक आज्ञाकेँ मानि सकैत छथि? हमर भाय बहिन, ई बात हम अपना दिससँ नहि, मुदा प्रभुक परमेश्वरक दिससँ बता रहल छी। वचनमे लिखल छैक कि मनुख 100% हमर आज्ञाकेँ मानत। जँ ई बात मनुखसँ वा बुझियौ मनुखक शक्तिसँ नहि हेतिऐक तँ पिता परमेश्वर कहियो एहन बात पवित्र पोथीमे नहि लिखतिऐक। तेँ ओतऽ लिखल गेल छै कि मनुख जे छथि हमर आज्ञाकेँ 100% मानत। इस्राएली मिस्र देशसँ निकलला 3 मास जाहि दिन पूरा भेलैक ओहि दिनसँ ओ सीनै एना कहियौ कि निर्जन प्रदेशमे अयलाह। एहि जे जगह रहै ओ सीनैके निर्जन प्रदेश रहैक। मुदा जहन ओ रपीदीमसँ प्रस्थान कऽ कऽ सीनैक निर्जन प्रदेशमे अयलाह तहन ओ निर्जन प्रदेशमे डेरा ठाढ़ कयलथि और ओते पहाड़क आगाँ इस्राएली लोकनि छावनी सेहो देलथि। एहि बातक अहाँ पहिल आ दोसर पदमे पढ़ि सकलहुँ हँ। इस्राएलक धियापुता सीनै पहाड़क लग पहुँच चुकल छथि। ई वएह जगह रहैक जतऽ हुनक सभक व्यवस्था भेटैवला रहनि। परमेश्वर अपन लोकक सभ बातक लेल शान्तिप्रिय ढंगसँ व्यवस्थाक व्यवहार दऽ रहल छथि कि अहाँ सभ हमर व्यवस्थाके कोनाक मानबै आ हमर व्यवस्थाक ऊपर कोनाक चलबैक। आब प्रभु एहि कथाक जानकारी चाहैत छथि जे इस्राएली लोक प्रभुक व्यवस्थाके मानबाक लेल तैयार छथि कि नहि, आ ओ सभ मनमानी करैत छथि कि हमर बात मानैत छथि। आब पद 3 हमरा सभ मनन करब जे मूसा आब प्रभुक आज्ञाक इस्राएली लोकक बता रहल छथि। तहन आउ 3 पदक देखी। तहन मूसा पर्वतक ऊपर प्रभुक लग चढ़ि गेलाह आ प्रभु पर्वतक ऊपरसँ शोर पारि कऽ कहलनि, याकूबक घरानासँ एना कहब और इसराइली लोक हमर ई वचनाके सुनाबियौक। देखियौ, पिता परमेश्वर बड स्पष्ट जकाँ अपन लोकक लेल आज्ञा दऽ रहल छथिन। ओ ओतऽसँ ओ बाजै छथि कि जे आज्ञा हम याकूबक संतानक देबनि से ओ सब हमर बातक मानत, किएक तो एम्हर ओम्हर नहि जेता। अहाँ तऽ देखलहुँ जे हम मिस्रक संग की सब कयने छियै। अहाँ तऽ हमरा संगे ई सबटा बातक अनुभूति ओतऽ कऽ चुकल छी, तहन हम कोना कऽ मिस्रीसँ अहाँ सबक फरक देखा देलहुँ हँ, सेहो एहि बातक अहाँ जानि रहल छी। ई बात पिता परमेश्वर इसराइली लोकक लेल मूसाक माध्यमसँ आज्ञा दऽ रहल छथि। ई मूसाक अनुग्रहक यात्रा छल। एना कहियो मूसा बुझैत रहथिन कि परमेश्वर हुनका संगे छथि। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, जौं एहि बातक अनुभूति अहूँके भऽ गेल अछि कि अब परमेश्वर अहाँके संगे चलैत छथि वा चलनाइ आरम्भ कऽ देने छथि, तऽ अहाँ बुझियौ कि परमेश्वरक चिन्हैवला लोक अहाँ बनि गेलहुँ हँ। तहन पद 5 के देखब, तैँ जे जौं अहाँ हमर निश्चित रूपेण आज्ञा मानब और हमर वाचाके पालन करब तऽ अहीं सब लोकमे सँ हमर धन ठहरब, समस्त धरती हमरे थीक। एहिठाम पिता परमेश्वर हुनका सभक एहि वाचाके दऽ रहल छथि जे वाचाक ओ हुनक पितरक संग अर्थात इब्राहिम, इसहाक आ याकूबक संग बान्हने रहथिन, एहिठाम ओ प्रयुक्त करैत छथि। ओ कहैत छथिन कि समस्त धरती तऽ हमरे थीक, अर्थात अहाँ समस्त धरतीमे पसरि सकलहुँ हेँ। एहि बातक आज्ञा पिता परमेश्वर मनुख जातिक ओहिठाम दऽ रहल छथि। इसराइलीक धियापुता मिस्रसँ लऽ कऽ सिनै पहाड़क लग धरि यात्राके सम्पन्न कऽ चुकल छथि आ एहि बाटमे प्रभु हुनका साथे साथ रहनि, किएक तऽ हुनक सभक कदममे प्रभु हुनका सभक संगे संगे चलैत रहथि। एहि बातक अनुभूति अब हुनका सभक भेनाइ आरम्भ भऽ गेल रहनि, अर्थात इसराइली लोकक। जौं अहूँ इसराइली प्रजा बनैके इच्छा राखैत छी तऽ अखने हमरा संगे कहू, हे प्रभु यीशु मसीह, हम अपन पापक अस्वीकार करैत छी, प्रभु हमरा हृदयमे अहाँ प्रवेश करू। जौं अहाँ एहि बातक हृदयसँ कहलियै तकरा बाद अहाँ कहियौ आमीन। तहन प्रभु अहाँके हृदयमे प्रवेश कऽ जेथिन आ प्रभुके काज अहाँके हृदयमे भेनाइ आरम्भ भऽ जायत। जेना कि मूसाके आज्ञा प्रभु देलखिन कि अहाँ हमर आज्ञाके हमर याकूबक संतानक दऽ दियौन, आ ओ दऽ देलखिन, तहन ओहो सब इएह कहलखिन यामीन, अर्थात हे प्रभु एहि तरहक होइक, एहिना होइक। ई बातक ओ एहिठाम बाजै छथि। हमरा लोकनि हमर मित्रवर कहियो कहियो परमेश्वरसँ अलग रहलाक कारणे एहि बातक ओतेक नीकसँ नहि बुझैत छियैक। हमरा लोकनि अखन परमेश्वरक अनुग्रहक कालमे जीवित छी, तैँ एहि कथाक गंभीरताके बुझि सकतहुँ हँ, या एना कहियो कि बुझि सकलहुँ हँ। व्यवस्था और अनुग्रहमे बड फरक होइत अछि। तहन एहि दोनो बातक अंतरक दिस कनेक ध्यान दियौक। व्यवस्था मांग करैत अछि, अनुग्रह दैत अछि। कनिक देखियौ, दू चारिटा बातक ध्यान दऽ कऽ। जँ अहाँके लग कागज कलम अछि तऽ लिख लिअ कि व्यवस्था अनुग्रहमे की फरक होइत अछि। व्यवस्था मांग करैत अछि, मुदा अनुग्रह दैत अछि। दोसर फरक देखियौ, व्यवस्था कहैत अछि करू, अनुग्रह कहैत अछि जे विश्वास करू। व्यवस्था पक्का बातक बखान अछि, अनुग्रह अनुभूति के प्रयासा के प्रमाण थीक। आब हमरा लोकनि आर एकटा अंतरक देखब। व्यवस्था अधिकार कहैत अछि, अनुग्रह कहैत अछि आराम। आ अब अंतिम बातक देखब, व्यवस्था कहैत अछि करू आ जीवित रहू, अनुग्रह कहैत अछि आस्था राखू आ विश्वास राखू। देखियौ दुनूमे कतेक अंतर होइत अछि। बहुत विद्वान सब बुझै छथि कि व्यवस्था आ अनुग्रहमे कोनो फरक नहि होइत अछि, मुदा आजुक दिन हमरा लोकनि सिखलहुँ हँ कि व्यवस्थामे आ अनुग्रहमे बहुत फरक होइत अछि। एहि तरहसँ हमरा लोकनि सीख रहल छी। देखियौ कतेक नीक नीक बात। रोमियोक पोथी तकर 3 अध्यायके 19 पदमे साधु पॉल कहैत छथि, हम जानैत छी जे व्यवस्था जे किछु कहैत अछि ओ हुनकेसँ कहैत अछि जे व्यवस्थाक अधीन छथि, जाहिसँ हरेक मनुखक मुखक बंद कयल जा सकैछ और संपूर्ण संसार परमेश्वरक दंडक योग्य ठहरैक। देखियौ, व्यवस्थाक विषयमे एहिठाम साधु पॉल बड स्पष्ट जकाँ अनुभूति बता रहल छथि। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ रोमियोक पोथी तकर तेसर अध्यायके 19म पदक देखियौ, आ जँ अहाँके लग पोथी नहि अछि तऽ लिख कऽ राखि लिअ, बादमे देखब। एक बेर एहि पदक हम आरो पढ़ि रहल छी। हम जानैत छी जे व्यवस्था जे किछु कहैत अछि ओ हुनकेसँ कहैत अछि जे व्यवस्थाक अधीन छथि, जाहिसँ हरेक मुखक बन्द कयल जा सकैछ आ सम्पूर्ण संसार परमेश्वरक दण्डक योग्य ठहरैक। प्रभु एहि बातक कहियो नहि कहैत छथि जे व्यवस्था उद्धार अछि। आजुक दिन धरि केओ व्यवस्थाक कारणे उद्धार प्राप्त नहि कयने छथि। मूसा खूनी छलाह आ ओ स्वयं कतेक बेर प्रभुक व्यवस्थाक विरोध कयने रहथि आरम्भमे। तऽ की मूसा उद्धार नहि भेलनि? एना कहियो की मूसाक उद्धार नहि भेलनि? उद्धार परमेश्वरक कृपाक कारणे होइत अछि, व्यवस्थाक कारणे नहि होइत अछि। प्रभुक व्यवस्था परमेश्वरक दिससँ कयल गेल एकटा बनायल गेल एकटा व्यवस्था थिक, तकरो माननाइ बड्ड जरूरी अछि। मुदा व्यवस्थाक कारणे केओ उद्धार प्राप्त नहि कऽ सकैत छथि। हमर भाय बहिन, एहि बातक कनि अहाँ ध्यान दियौक। बहुत मनुख सोचैत छथि कि हम नीक काज करब, केकरो दुःख नहि देबैक, मुदा हम एहन कोनो काज नहि करब जाहिसँ केकरो तकलीफ होइक तऽ हमर उद्धार भऽ जायत। हमर भाय बहिन, एहि तरहक मानसिकता राखयवला मनुखसँ, भायसँ, बहिनसँ हम कहैत छी कि अहाँके उद्धार नहि भेल अछि, किएक तऽ अहाँ परमेश्वरके उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण नहि कयलहुँ हेँ। जखन धरि अहाँ प्रभु यीशु मसीहके अपना हृदयमे उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण नहि करबनि, ई नहि भऽ सकैछ। अहाँक उद्धार परमेश्वरक इच्छाक अनुसार, हुनक कृपाक अनुसार हैत। एना नहि बुझियौ कि अहाँके कर्मक अनुसार अहाँके उद्धार भऽ जायत। देखियौ कतेक फर्क छैक एहिठाम व्यवस्था आ अनुग्रहमे। आब तऽ हमरा लोकनि बुझि सकैत छी कि व्यवस्थामे वा अनुग्रहमे कतेक अन्तर होइत अछि। एहि तरह हमरा लोकनि आगाँ बढ़ब। एहिठाम एहि कारण हमरा लोकनि देखैत छी, हमर मित्रवर, हमर भाय बहिन, जे प्रभु यीशु मसीह अहाँके लेल प्रस्तुत भऽ कऽ एकटा उद्धारक कारण ठहरल छथि आ हुनक शोणितक कारणे हमरा सभक उद्धार भेल अछि, तैँ हमरा लोकनि हुनका ऊपर विश्वास राखी जे वएह हमर अर्थात प्रभु यीशु मसीह हमर उद्धारकर्ता थिकाह। अहाँ हमरा दृष्टिमे याचकक राज्य और पवित्र जाति ठहरब। जे बात अहाँक इस्राएली कहबाक अछि ओ इएह थिक। निर्गमनक पोथी तकर छठम अध्यायमे एहि बातक बतायल गेल छैक। 19म अध्यायके छठम पदमे जँ अहाँ पढ़ि कऽ देखबै तऽ एहि बातक सेहो ओहिठाम लिखल गेल छैक। अहाँ हमरा दृष्टिमे याचकक राज्य और पवित्र जाति ठहरब। जे बात अहाँक इस्राएली कहबाक अछि ओ इएह थिक। परमेश्वर इस्राएली लोकक याचकक राज्य कहैत छथि, समूह कहैत छथि, याचकक मंडली के संज्ञा सेहो दैत छथि। प्रभु चाहैत छथि कि समस्त इस्राएली जातिक महानता आ ओ सबटा राष्ट्रक ऊपर प्रकट हुएक, अर्थात प्रभुक इच्छा ओहि राष्ट्रक ऊपर सम्पूर्ण रूपे प्रकट हुएक, जाहिसँ सम्पूर्ण जाति एहि बातक जानैक कि उद्धारकर्ता हम ही थिकहुँ हेँ। जँ उद्धारकर्ताक अहाँ चिन्ह गेने छी, चिन्ह नेने छी, तहन आब बुझियौ कि अहाँके लेल सबटा तकलीफ दूर भऽ गेल अछि। प्रभु यीशुके एहि अध्ययनमे हमरा लोकनि देख रहल छी। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु एहि अध्यायमे नव यरूशलेमक संज्ञा देवल गेल छनि। ए प्रभु यीशु मसीहके नव यरूशलेमक संज्ञा दऽ कऽ विद्वान सब कहैत छथि कि प्रभु यीशु मसीह अयलाक बाद एकटा नव अध्यायक आरम्भ मनुख जातिके जिंदगीमे भऽ जेतैक, किएक तऽ ओ सबके उद्धार कऽ देथिन। पद 8 दिस कनिक ध्यान दियौक। एहि लोकक सुनियौ, हुनका सभक विश्वास बढ़ाबियौक। ई बात बड नीक अछि। हमर भाय बहिन, जँ अहाँके कलीसियामे केओ विश्वासमे कमजोर छथि वा कोनो कारणे ओ चाहैत छथि कि हम विश्वासमे नहि रहब, तऽ हुनक विश्वासक बढ़ेबाक लेल हुनका सङ्गे अहाँ काज करू, हुनकासँ अहाँ प्रेम राखियौन, हुनक दुःख दर्दमे अहाँ साथ दियौन आ हुनका लेल प्रार्थना सेहो करियौन। आ सब मिलकऽ बाजि उठलथि, जे किछु प्रभु कहने छथि ओहि सब बातक हम नित्य करल करब। लोकक एहि बातक मूसा प्रभुके सुनौलखिन। ई सबटा आज्ञा जे छल, जे प्रभुक दिससँ मूसाके भेटा रहल अछि, मूसा एहि सबटा आज्ञाके अपन लोक अर्थात इस्राएली लोकके बता रहल छथि। आब तऽ अहाँ एक एक कऽ कऽ देख रहल छियै कि मूसाके जे सब आज्ञा प्रभु दऽ रहल छथिन ओहि सबटा आज्ञाके ओ अपन लोकके बता रहल छथि। सिनै पर्वतक लग व्यवस्था जे इसराइली लोकक मिलल वाला रहनि वा कहियो भेटै वाला रहनि, ई ईश्वरीय व्यवस्थाके वितरण छलैक। विद्वान सब कहैत छक एहिठाम ईश्वरीय व्यवस्थाके वितरण प्रभु परमेश्वर मूसाके माध्यमसँ कयलथि। तकरा बाद ई व्यवस्था सम्पूर्ण सृष्टिमे पसरि गेलैक। पद 9 में इसराइली लोकक प्रजाके बतायल गेल छैक। बहुत विद्वान ई मत छनि, एना कहियो कि बहुत केओ एहि बातक ऊपर विश्वास करैत छथि वा हुनक ई मत छनि जे सिनै पर्वतक लग व्यवस्थाक देना एकटा महान घटना थिक। हमर मित्रवर, ई बात सत्यक थिक। मान लियौ हमरा जीवनमे जाहि दिन कोनो ने कोनो नव घटना होइत अछि वा नीक घटना होइत अछि, हमरा लोकनि ओहि दिनक ओहि तारीखके याद राखैत छी। तहन इसराइलियो लोकक लेल ई बड्ड नीक रहैक के बातक ओ सब याद राखैक। तहन प्रभु मूसासँ कहलनि, सुनू, हम मेघक अन्हरारमे दऽ कऽ अहाँक लग आयब। तहन प्रभु कहलनि जे वस्त्र धोइ लिअ। आउ एकटा पदक पढ़ी। तहन प्रभु मूसासँ कहलनि, सुनू, हम मेघक अन्हारमे दऽ कऽ अहाँक लग आयब। तहन प्रभु कहलनि जे वस्त्रके धोइ लिअ। तहन मूसा कहलनि, अहाँ हमर बातक ऊपर विश्वास करू। आ लोकसभ अपन अपन वस्त्रके धोइ लेलखिन। तेसर दिन धरि तैयार रहब। मूसा कहलनि, स्त्रीके लग नहि जायब। देखियौ, व्यवस्थाके एकटा नियम रहै कि अहाँ कोना कऽ परमेश्वरक लग जायब आ की सब नियम रहै से प्रभु एक एक कऽ कऽ मूसाके बता रहल छथि। तहन तेसर आयल, एना बुझियौ, तहन तेसर दिन भिनसरमे होइते मेघ गर्जन और बिजली के चमकनाइ आरम्भ भऽ गेलैक और पर्वतक ऊपर कार घटा घेर लेलकै। तहन नरसिंहाक शोर बड्ड भारी भेलैक आ जतेक लोग छावनीमे रहैत ओ सब काँप उठलथि। एहि बातक अहाँ 16 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ पढ़ू। तहन तेसर पहरमे एहि तरहक घटना भेलैक। तहन एहि बातक हमरा लोकनि देख सकै छी। तहन नरसिंहा शोर बड्ड भारी भेलैक आ जतेक लोग छावनीमे रहैत ओ सब काँप उठलथि। ई कोनो अचरजक बात हुनका सभक लेल रहनि, मुदा परमेश्वरक लेल नहि रहनि। किएक तऽ परमेश्वर जानैत रहथिन कि जाबे धरि मनुख जातिक हम नीक व्यवस्था नहि देबनि, ओ नीकसँ कोना कऽ अपना जिनगीके बसर करथिन। एकर मतलब तऽ इएह भेल कि पिता परमेश्वर हमर छोटसँ छोट आ पैघसँ पैघ सबटा बातक ऊपर ध्यान राखैत छथि। देखियौ कतेक नीक बात अछि। तहन मूसा लोक सबके परमेश्वरसँ भेंट करबाक लेल निकालि कऽ लऽ गेलनि। ओ सब पहाड़ीके नीचाँमे ठाढ़ रहथि। कनिके पदक देखियौ। तहन मूसा लोक सबके परमेश्वरसँ भेंट करबाक लेल निकालि कऽ लऽ गेलनि। ओ सब पहाड़क नीचाँ ठाढ़ रहथि। आ प्रभु जे आगिमे सँ सिनै पर्वतक उतरल छलाह, एहि कारणे समस्त सिनै पर्वत धुआँसँ भरि गेल रहैक। हुनक धुआँ भट्ठाक जकाँ उठि रहल छल आ सम्पूर्ण पर्वत काँप रहल छलैक। एहि बातक ओहिठाम बड्ड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। अर्थात ओहि पर्वतक ऊपर परमेश्वरक आत्मा उमड़ैत रहैत, एम्हर ओम्हर जाइत रहैत, तैँ ओ सम्पूर्ण पर्वत धुआँसँ भरल रहैक। एना कहियो वर्णन कयल गेल छैक कि सम्पूर्ण पर्वत काँपैत रहैक। मुदा जहन नरसिंहाक शब्द बढ़ैत और भारी होइत गेलैक, तहन मूसा बाजलथि और प्रभु एना कहियो हुनक शोर सुनि कऽ उत्तर देलखिन। आब की उत्तर दैत छै तकरा हमरा लोकनि देखब। आ प्रभु सिनै पर्वतक चोटीक ऊपर उतरलाह आ मूसाके पर्वतक चोटी पर बजौलथि आ मूसा ऊपर चोटीक ऊपर चढ़ि गेलाह। देखियौ, एहिठाम मूसा परमेश्वरक वाणीके सुनलखिन आ परमेश्वर जे आज्ञा देलखिन कि अहाँ ऊपर चलि आउ, ओ सब ऊपर चलि गेलाह। तहन प्रभु मूसासँ कहलनि, नीचाँ उतरि कऽ लोकक चेता दियौक जे ओ सब बाड़ाके तोड़ि कऽ ऊपर प्रभुक देखबाक लेल नहि छुटैत, नहि तऽ ओहिमे सँ बहुत केओ नाश भऽ जेता। एहिठाम प्रभु परमेश्वर मूसाके आज्ञा दऽ देलखिन कि जतेक अहाँ पर लोक आनने छी ओ हमरा देखबाक लेल पर्वतक ऊपर नहि चढ़ैक, जँ केओ चढ़ि जायत तऽ नाश भऽ जेताह। अर्थात परमेश्वरक केओ नहि देख सकैत अछि आ पवित्र वस्तु सेहो कोनो परमेश्वरक लग नहि जा सकैछ। किएक तऽ बहुत इसराइली लोक सोचैत रहथिन कि जे ओ सब विशेष रूपेँ परमेश्वरक देख सकैत छथि, किएक तऽ मूसा एहिके लेल हुनका सबके बजौने छथिन। ओ सब खाली परमेश्वरक शब्दक सुनताह, एहिसँ बेसी संभव नहि अछि। यूहन्नाक पोथी 1 अध्यायक 18 पदमे एहि बातक ऊपर सत्यापनक आधार देवल गेल छै, तकरा अहाँ पढ़ि सकलहुँ हँ। आ याचकक मंडली जे प्रभुक लग आबैत छथि ओ स्वयं पवित्र करत, एना नहि भऽ जाइक जे प्रभु हुनका ऊपर टूटि पड़थि। मूसा प्रभुसँ कहलनि, ई सब सीनै पहाड़क ऊपर नहि चढ़ि सकैत छथि। अहाँ तऽ स्वयं हमर एहि बातक आज्ञा देने छी जे पर्वतक चारू कात बाढ़ा बान्हि कऽ ओकरा पवित्र राखू। अर्थात मूसा पर लोकक बुझा देने रहथिन कि केओ पर्वतक ऊपर नहि चढ़ताह। प्रभु कहलनि, अहाँ उतरि तऽ जाउ आ हारूनक साथ लऽ कऽ अहाँ ऊपर आउ, मुदा याचक आर साधारण लोकक बाड़ा तोड़ि कऽ प्रभुक लग नहि चलि आबैक, एना नहि भऽ जाइक जे ओ सब हुनका ऊपर टूटि पड़ैक। आ यैह बात मूसा पहाड़क ऊपरसँ उतरि कऽ लोक सभक सुनेलखिन। देखियौ, एक एक आज्ञा जे प्रभु दऽ रहल छथिन मूसा अपन लोकके बता रहल छथिन। एहि बातक अहाँ निर्गमनक पोथी तकर 19 अध्याय के 22 सँ 25 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। इसराइली लोक प्रभुक व्यवस्थाके लऽ कऽ कतेक दिन ओतऽ रहथिन, हुनक अनुग्रह करथिन, एहि बातक सेहो एहिठाम बखान कयल गेल छैक। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, जँ अहूँ प्रभुक आज्ञाक मानैत छी तऽ बड नीक बात अछि। ओ सब स्वयं एहि बातक विशेष जानकारी राखैत छथि और इसराइली लोकक सेहो एहि बातक आज्ञा दैत छथि। अर्थात आजुक अध्ययनमे हमरा लोकनि सीख रहल छी कि प्रभु कोना कऽ हुनका सभक आज्ञा देलखिन आ कोना कऽ मूसा अपन लोकक ओहि आज्ञाके पहुँचा देलखिन। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी कि प्रभु परमेश्वर चाहै छथि कि हुनक लोक कमजोर नहि मुदा प्रभुमे मजबूत रहैक। जँ अहूँ प्रभु मजबूत रहैके इच्छा राखैत छी तऽ अध्ययनमे रोज सम्मिलित होउ आ पिता परमेश्वरक आशीषसँ अपना जिंदगीके परिपूरित करू। अब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, मुदा एक बात जरूर कहब कि हमरा एहिठाम अहाँ पाती जरूर लिखैत रहब आ हम अहाँके लेल प्रार्थना करैत रहब। प्रभु यीशु मसीहके नेह सब दिन अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन।